जहिया से हमर घुसकी डार्लिंग नैहरा छोड़ के ससुरा गेलै हन तहिया से नींद और चैन दुनू हमर हरा गेल, नीक नहि लागै छल। ताहिके चलते आइ सोचलियै हन कि अपन डार्लिंग से, अपन सोना से मिलैके ही मिल। आइ खाली नैहरे मे मन लागैया, सासुर मे नहि मन लागैया। हमरा ओतऽ नहि नीक लगैत रहैया सासुर मे, नैहर मे रहै छी तऽ अपन हमरा बढ़िआँ लागल, खैली पीली आराम से रहली। आ हिनका तऽ ए, हम तो तेरे आशिक सदियों पुराने, चाहे तू माने चाहे न माने। अगे छौड़ा के है ना किया करे है? याद कर जहिया कुमार चला गे, असे से पहले हमार चला गे। बाप हो बाप, गे दैया। सही में लोग सब कहे है दौड़ दिया आदमी, दौड़ दिया आदमी। एक जगह जब रहे है तो पटे नहीं है, आ चलि जाइ तऽ बड़ा याद अबैत रहै है वएह नहि हर तऽ। एहने हमर दुनू दियादनी में, हमरा हमर छोटकी में रहै छलै तऽ पटे नहि छल हमरा, हरदम हर हर रे खट खट रे होइत रहै छल ग। आ जहिया सब नहिरा गेल है तहिया सब बड़ा खरबै है, बड़ा खरबै कि कबक काठी जी का अकेले अंगना में काम धंधा करैत रहै छी। और न दियादनी हमर रहै छलै तऽ कखन तऽ अंगना हम बहारि लितै तऽ बर्तन ओ माजि लितै, चावल हम कऽ लितियै तऽ ओ तरकारी कऽ लै छलै हन। दुनू दियादनी घास लागै छलै संगे जाइ छली हन। लेकिन जहियासँ जे नैहर ओ गेलै तहियासँ मोन नहि लागै है अकेले काम काजमे, तनिको नीक नहि लगै है। आब जे अयतै नैहरसँ तऽ मेल मिलापसँ रहबै, मेल मिलापसँ। हमर ससुर जी गेल छथिन छोटकीके बिदागरी करबाके लबै ला नैहरसँ गेल छथि, लऽ कऽ अयतै तऽ हमही कनि झुकि कऽ रहबै। कथी होतै झगड़ा कऽ कऽ लड़ाइ कऽ कऽ? कहबै लिअ अहीं बरिया, एगो बात बजबे करतै बर्दाश्त करबै। कते हर हर खटखट करब दुनू दियादनी अगर लड़ब तऽ टोला पड़ोसाके लोक सब दुसबो करत कि देखो केना नहि पटै है। आ हम नहि चाहै छी कि झगड़ा करू लड़ाइ करू, छोट छोटा बात कहि दै छी, छोट है अगर कोनो काज करला कहि देली तऽ की वाला मुँह कान फुला लेतै। तेने हमर दियादनी आब नहि कोनो कहबै, कामो काज नहि कहबै, जे मन होतै से करतै, नहि मन होतै से नहि करतै। आ हमर बाबूजी गेल छथिन छोटकीके बिदागरी करबाके लऽ लए। आइ तऽ छोटकी तऽ कते चिकन लगतै, ताहि दुआरे कहलियै बर्तन बासन बान्हि लै छियै आ जाइ छी खाना पीना बना कऽ राखि लै छियै, नहि तऽ की कहतै हम बिदागरी भऽ कऽ एलियै तुरन्त हमरा चूल्हा लग बैठा देला। ताहि दुआरे छै नीकसँ दालि भात तरकारी सब बना लेबै ताकि हमर दियादनी अयतै आ खैतै तऽ नाम लेतै कि हँ हमर दियादनी हमरा लए सब कुछ खाना पीना बना कऽ रखने। अहाँके नैहरामे केना मोन लागैया से कहू? कनियो दया रहैया? हैं, हमर बेटा रहैया परदेश, हम रहै छी गाँवमे, आ तबो ने कनियो माया ये। हैं, इएह बेटाके हम कहिए अपना के, आ तब कते बिगड़ता से कहू? मार मार के छूटत अहाँके कि नहि छूटतै? बेटा के शादी कयल जाइ छै की ये सुख दुआरे, ई नहि से अहाँ नैहरेमे रही। कहलनि बाबूजी 6 महीना आरो नहि हमरा रहे देथिन आइ नैहरमे चलेला। अहाँके जादे फुराइया ने, आइ खाली नैहरेमे मन लागैया, सासुरमे नहि मन लागैया। हमरा ओतऽ नहि नीक लगैत रहैया सासुरमे, नैहरमे रहै छी तऽ अपन हमरा बढ़िआँ लागल, खैली पीली आराम से रहली। आ हिनका तऽ जल्दी चलू जल्दी चलू। आइ तऽ केना ने कहू, आइ काम धाम नहि छै, आइ खाली रहै ने काम से अहाँके सुझाइए। देखै छथिन हमर सहेली सब आयल तऽ साल साल भर रहै, 6 6 महीना रहै छै, एहिना अबै छथिन हमरा लऽ कऽ चलि जाइ छथिन। एते सहेली रहैया से अलग बात ये, हम नहि रहऽ देब अहाँके साल भेल अथी भेल। बेटाके हम अपना बेटाके फोन करब तऽ एते बिगड़त से नहि। फोन नहि करथिन ने हुनका, हुनका फोन करथिन तऽ हमरा पर गुस्सा होतै। कहलनि कि ड्राइवर साहेब गाड़ी घुमाउ, जाइ छनि बाबूजी 6 महीना के बाद। नहि नहि से नहि करू जबरदस्ती, से हमरा माथा नहि सलकाउ, बेसी जाइ छै खाली नैहरे के अथी करैया। बाप रे बाप, एहन हम देखलू पुतहु के। तोरा ससुरा में मिलल गे जान लका मालदा गया, तोरा ससुरा में मिलल गे जान लका मालदा गया। ससुरा छड़का तू गेला गे, ससुरा छड़का तू गेला गे, जिंदगी भ गेलै बाम। तोरा ससुरा में मिलल गे जान लका मालदा गया, तोरा ससुरा में मिलल गे जान लका मालदा गया। जहिया से हमर घुसकी डार्लिंग नैहरा छोड़ के ससुरा गेलै हन तहियासँ नींद आओर चैन दुनू हमर हरा गेल, नीक नहि लागै छल। ताहिके चलते आइ सोचलियै हन कि अपन डार्लिंग से, अपन सोना से मिलैके है, मिलैके है, चाहे जन्ना मिलिए। उएहके तऽ चलते मालदह आम लऽ लेलियै हन खरीदके आ जाइ छियै। के दैया के दैया, कते सुंदर चूड़ी है दियादनी। माय के ब्लाउज कते नीक सिया लेलियै या। कोन जरूरत छलै सब लबै के हमरा ले? देखी न हमर दियादनी केना करै छथिन। आँय, अपना छोट बहिन से तनको कम नहि मानै छी, कते दुलार प्यार करै छथिन। आँय, आ हमरा एतनो फर्ज नहि है कि अपना दियादनी ला चूड़ी साड़ी ब्लाउज लेके जइयै? आँय, टिकली से सिन्दूर। तऽ सही बात है। दीदी, पता ये नीक लगै छल नैहर में? हाय रे, नैहर में तो हमरा बड़ा मोन लगै छलै, हिनकरो याद हमरा अबै छै। हाँ, ताहि दुआरे दौड़ दौड़ के छोड़ के नैहरा भागि जाइ छै। पता नहि की जी गरल अहाँके नैहरा में से। हमरा अकेले तऽ नीक लगैत रहै कनियो, अकेले कौआ काठी जिका रहै छी अंगना घर में। आब चिंता नहि करत, आब हम आ गेली ना तऽ दुनू दियादनी हिल मिल के करबै। हम आटा सनबै तऽ हिना जोड़ देथिन, हम सब्जी कटबै तऽ हिन रोटी बेल देथिन, आ दुनू दियादनी खूब नीक से रहबै। अच्छा, ठीक छै। करे हिनका सब पसंद है ना, साड़ी चूड़ी सब? सब कुछ बड़ा नीक आ छै। सब ही नहा सोना के पहिर लेथिन, आइ हम पूरा काम अकेले करबै। हाँ, फोटो खींच के भाईजी ला भेज देब। हाँ। रख दै छियै घर में के। हाँ, ठीक है, रखाबो। हाँ, गेदाइ गेदाइ, हमर दियादनी कते खुश हो गेलै। आँय, आ ले के सब किछु तऽ कते नीक भेलै, आ नहि ले के तऽ हमर दियादनी केना कहतै, हमर दियादनी रखता कहाँ कुछ। हे गे, नींदियो नहीं आबै छौ गे, याद बड़ा सताबै छौ, याद बड़ा सताबै छौ सोना मागे, फोनमा बंद किया बताबै छौ, सोना मागे, फोनमा बंद किया बताबै छौ। एक जुग से अपना जनुआ के सासुर में बौआ रहल छियै, लेकिन ओकर घर कोन है सएह नहि पता चलि रहल छै। आँय, गली कुची में खाली बौआ रहल छी। की करू, केकरा से पुछियै अपन जनुआ के खबर? आँय, एहन तेहन समाचार आबै छै, खाली छौरी मौगी वाला समाचार सब अरे आबै वाह। छै। इएह मोन बुढ़बा तऽ से होइया पूछल जाय, साफे ने सुनी इएह बुढ़बा से समाचार। पूछल जाय अपन जनुआ के घर। हाँ, ठीक रहतै बाबा। हाँ हाँ हाँ। गोर लगै छियै। निके रह, निके रह। कहलियै बाबा, हाँ। हम तऽ एहि गाँवके नहि छी, हम अनठिया छी। की हम बात? दोसर गाँव से एलहुँ हन, हमरा एक गोटाके घर हम नहि पता चलि रहल छै। ककर घर नहि पता चलैया? ऐं, कहलहुँ केना कहियै अपन जानूके नाम, केना कहियै? अगर नाम कहि देबै तऽ लोकसब जानि जेतै, किएकि इएह गाँवके हमर जानुओ छै आ इएह गाँवके ई बुढ़बो छै, तहन तऽ भण्डा फुटि जेतै। नुकाके बात करय पड़तै। कहलियै बाबा, एक्चुअलीमे हम आयल छियै लछत्तरपुर से। नक्षत्रपुर से? हाँ, लछत्तरपुर से आयल छी हम। लछत्तरपुर के एगो लड़की एहि गाँवमे बसै छै। उ तऽ हमरे पुतहु छै। अहाँके पुतहु? हाँ। अरे तोरी बहिन, यानी कि हम अपना डार्लिंगे के ससुर से पूछि लेलियै ओकर एड्रेस। की हेतै नहि हेतै से नहि जाय, भगवान बचैहा, तू यहाँ, तू यहाँ बचैहा, खाली बुझै नहि। हम ओकर कुटुम्ब भेलियै। कुटुम्ब भेलियै? हाँ। ओ। तऽ कोन घर यऽ अपने के? सीधे जाउ, ओना के घुमि लेब, टर्निंग मारि लेब हाँ। आ सीधे अंगना घुसि जेबै। ओ, यानी कि एतऽ से जेबै, हाँ हाँ फेर टर्निंग मारबै तऽ आंगने हाँ, घुसि बस जेबै। बस बस बस। उएह आंगन हाँ ये? उएह अंगना छै। आ ई कथी भेलै? ई भेलै बथानी भऽ गेलै, दरवाजा बथानी सब। तब तऽ ठीक छै बाबा, गोर लागै छी। नीके रहू, नीके रहू। गोर लागै छी, चलै छी तऽ। ठीक छै, ठीक छै। हाँ। अरे तोरी बहिनी, कहुना कऽ कऽ अपन डार्लिंगके तऽ घरके पता तऽ लऽ लेलियै। आँय, आब जाइ छी अपना डार्लिंग से भरि पाँजाके एकदम गला मिलबै, भरि पाँजाके गला मिलबै। हम तो तेरे आशिक हैं सदियों पुराने, हम तो तेरे आशिक हैं, अरे हम तो तेरे आशिक सदियों पुराने, चाहे तू माने चाहे न माने, चाहे तू माने चाहे न माने। घुसकी केहन कठोर भऽ गेलै के तेरे कठोरा दिल तोहर, गिरे नहीं छौ अखिया से लोर। आय, तू केना छोड़ के हमरा चले लगे? एको रत्ती तोरा हमर याद नहीं एलौ? चुनन लाल, हम कठोर दिल के नहीं छियै, हम तोरा से बहुत प्यार करै छियौ, मगर की करिए, हमरो पास तऽ मजबूरी है ना। हमरो माय बाप शादी कऽ देलकै, हम सासुर नहि अयबै तऽ फेर हमर घरवला की कहतै, हमर दै दियादनी की कहतै से देखी ना। तुरन्ते तुरन्ते चलि जाइ है आ हम तऽ तुरन्ते तुरन्ते तोरा चलते चलि जाइ छियौ ना, तोरा बगैर यहाँ मोने नहि लगैत रहै। हम तोरा से बेहद प्यार करै ये छियौ। चुप गे खेला करी, झूठ बाजै छै तू। अगर तू हमरा से प्यार करते सच्चा तऽ तू हमरा से बियाह करते। तू तेहन खेला करी भऽ गेला, तू तऽ तुरन्ते हमरा बिसरि गेला। एते जल्दी केना बिसरि गेला? नहि चुनालाल, हम तोरा से बियाह करे ला राजी छलियो। हम माय बाबू के कहबो कैलिए कि हम चुनालाल के बगैर हम दूसरा से शादी नहीं कर सकलिए, मगर पता हम की करके हर माय बाबू जन्म दिलिए हम तोरा जे कहबो से करे के पड़तो। अब तू हे बताही चुनालाल, हम तोरा से प्यार करे छलिए, मोहब्बत करे छलिए, बे बना हर चीज, मगर हमरो पास मजबूरी छलै, माय बाबूके बात नहि मानती। हम तोरा संगे भागि जैतौ चोरा कऽ, तोरा से बियाह शादी कऽ लेती तऽ गाँव समाजके लोग की कहतै कि देखी फन्नाके बेटी भागि गेलै छोड़ाके लऽ कऽ। हमर दियादनी जे ब्लाउज लाबि देलकै से कनि टाइट होइ छलै, ओकरा ढीला करबै गेल छलै मशीन पर मे। गे याद कर उ दिन, याद कर जहिया कुमार चला गे, आ सैया से पहिले हमार चला गे माय गे, गे। छौड़ा के ना किया करे है? याद कर जहिया कुमार चला गे, आ सैया से पहिले हमार चला गे। बाप बाप गे दैया के। नहीं चुनाला, हम कभी जिंदगी में नहीं बिसर सकले। हम हर चीज दुनिया के चीज बिसर चुप जेबै गे। मगर तोहर प्यार हम कभी नहीं बिसर सकलियो। हम तोरा से बहुत प्यार करै छियौ, सच में तू प्यार? प्यार करै छी। ओहि छौड़ा से प्यार करे है हमर दियादनी? ओ तब तब बुझियै कि सासुर छोड़ कऽ नैहर कहिया भऽ गई, दौड़ दौड़ कऽ नैहर किया भऽ गई है गे? केहन खेलाड़ी भऽ गेलै, केहन ई खेलाड़ी भऽ गेलै देखा तऽ। आँय, आ नैहर में तऽ नैहर में सासुर तक लभरवा के बजा लेलकै, सासुर तक। चुनालाल, एक बात कहियो, हम तोरे चलते एतऽ से बहाना कऽ के, कोनो कोनो बहाना कऽ के हम चलि जाइ छी जे हमरा माय के मन खराब है, बाबू के मन खराब है। किया हम माय बाबू के मन खराब नहीं रहै छै, तोरे से मिले खातिर छै। किया नहीं तू बात मानै छी? अच्छा अच्छा, किया नहीं, किया नहीं बेर बेर बहाना कऽ के नहिरा जाओ कि हमर माय के मन खराब है, भैया के मन खराब, हमर भौजाई के धिया पुता भेल। लेकिन आब बुझलियै असली बात। वाह कनिया वाह, बड्ड सुंदर, बड़ चिकन दीदी। के कुल के नाम पर दाग लगाबै छी। धुर जा, थू है जिंदगी पर। आइए हमर दियोर में कथी के कमी भेल आ, जे बाबा, छोरा के बाबा। पटौने छियै? बात यहाँ छै, आ हम एकर आशिक नहीं छियै। हाँ, हम तऽ- हम हमर तऽ- मौसी के बेटा है। हाँ। चुप बा, चुप बा, दूर हट तू। गई दैया गे दैया रे रे, हमरा सिखेबे, हमरा सिखेबे तू? आगो के जलमल गोर लागे छियै? आँय, नहि बुझै छी कि नैहर के यार छी तू एकर? से सारा बात सुनि गेलियो हम, सारा बात। एहन गाँव भेल ग? अरे ओकरा हम की कहिए, उ तऽ छौड़ा छै। अरे ओकरा लाज लिहाज नहि, लेकिन कम से कम अहाँके शरम होइके चाही कनिया, कि जे केली कुमार में से केली, कम से कम शादी के बाद अहाँके सुधर जायके चाही। लेकिन नहि, शादी कुमारे वाला आदत रखली शादी के बाद भी। अरे हमर दियोर अहाँ ला की नहीं करे है, कते मानदान करे है सब हमर घर वाला, बुढ़वा सब। कनिया कनिया, छोटकी कनिया बड़ सुंदर, बड़ सुंदर, लेकिन छोटकी कनिया तऽ कुल के नाम पर दाग लगा देते, दाग। यहाँ ककरा साड़ी में दग्गी लाग गेलै हन से सरफ आनि देबै? हँ बाबूजी। हाँ। केकरो साड़ी में नहीं, हिनकर छोटकी पुतोह तऽ कुल में दाग लगा देलखिन। कुल में दाग लगा देलकै हँ। और नहीं तऽ किस्म के नाक कान कटवा देलकै, नाम मिट्टी में मिला देलकै। बाप रे बाप, हम नहि बुझै छलियै एहन हमर पुतोह है। देखै छी तनी छौड़ा के। ई तऽ हमरे पूछने छलै। कथी पूछने छलै? आ पूछने छलै हमरा से हम ओकर कुटुम्ब छियै। कुटुम्ब? हाँ, की भेलै कनिया? ओ, कुटुम्ब ई नहि, ई कोनो केकरो कुटुम्ब नहि छै। ऐ ऐ मौगिया के लभर छै नैहर के। अरे तोरी के नाक घिना देलक। तें तऽ जाइ छलै बार बार नहिरा, कहै छलै मोन खराब यऽ हमरा बाप के, हमरा माय के मोन। सेहा कहथुन बाबूजी। आँय? एहि घर में एकरा कथी के कमी भेलै जे एना ई केलकै? आँय राजा हटि के रहै छै कि नहि रहै छै रे? नहि तऽ जब बात से अहाँ सब पाती जाने देबै। गेलियै तब बात सुनि लिअ पूरा गौर से। कथी सुनी तो है, कथी सुनियो? अरे जे यहाँ के दियादनी यऽ ना, ई हमर सच्चा लवर छै। हाँ। तऽ हमर बियाह किया गर्लफ्रेंड भेलौ? छै। तऽ बियाह हम किया? एकरा से कुमारे से हम बहुते प्यार करै छियै, दिलो जान से ज्यादा। अच्छा। एकरा से वादा केने छलियै, इहो हमरा से वादा केने छल जे जब बियाह करबै तब तोरे से करबो। हो, जब बियाह करबो त तोरे से करबो। रे दोगला के बच्चा, त कैला हेलो हमरा घर में हमर दियादनी बन क? हैं, कैला हमर दियोर से बियाह कर के तू बियाह केली? जबरदस्ती एकर माय बाबू बियाह कऽ जबरदस्ती मान के चल, जबरदस्ती कर बियाह भए गेलै त तू एकर पीछा कर कर एई घर में कैला आइलही? कैला आइलही तू? एकरा से मिलै ले। एकरा नहि देखै छी तऽ नींद नीक नहि लागैत रहैया। अच्छा। हाँ। कहि दै छियौ एहिसँ खाना पहिले कि पीना नहि घोटाइया। अरे ऐसा पहले कि आगे तक बढ़े तो टांग हाथ तोड़वा के तोरा घर भेजबैयौ। चुपचाप निकल जो। अगर एक दल में एक बाप के हाँ, चुपचाप चुनालाल, निकल। तू चल जो। घुस के केना चलि जइयौ? अरे छोड़ो ना यार, छोड़ो लाज कनिया। लाज ना होइया। सामने ससुर खा दिया नहीं खा रे बड़। कैसे बेशरम जी का एकरा हाथ पकड़े छियै? आइए। दीदी हम चुनालाल से बहुत प्यार करे छलियै। हमर माय बाप जोर जबरदस्ती हिनका घरे हमरा शादी करा देलखिन हिनका देवर से। देखू कनिया, कुमार में लड़का रहे लड़की बहुत तरह के बात हो छै, बहुत रंग के बात हो छै। एकर मतलब ई नहीं कि शादी के बाद भी वह बात के दोहरेते। जे केली से मान ली कुमार में यहाँ केली, लेकिन शादी के बाद अहाँ के हर चीज भूल जाए के चाहिए, अपन घर परिवार पर ध्यान दे के चाहिए, अपन पति पर ध्यान दे के चाहिए। लेकिन नहीं, अहाँ चाहलिए कुमारे वाला बाबत नहीं हो सासुर में करू शादी के बाद हो। गलत बात यह। दू गो कुल के नाम हंसेबै यहाँ, एक अपन मतर बाप, दोसर सास ससुर। हाँ निक लागत? एहि दुआरे कहै छी अखनो हाथ गोड़ समेट लुआ दिन दऽ रहल छी। हम नहि चाहै छी कि अहाँके घर छूटे, अहाँके परिवार छूटे, अहाँके से छूटे। तू चल जो, अब हमर शादी बियाह हो गेलै, अब तू शादी बियाह कर, हमर घर परिवार बसे दे। देखी छी कते रंग के होए, हमर माय बाबू सुनते तऽ की कहते, गांव समाज के लोग की कहते, हमर नाक कान कटा देते। ऐसे में तऽ हम गोर लगै छौ चुनरल, तू चल जो, तू शादी बियाह कर ले। ठीक छौ जान, तू ई बात कहै जा तऽ जा रहल छियौ। जाइ छै जो, आइ सँ आ रखन से एकर नाम तक बिसरि जइहे। ठीक छै, हम जा रहल छी। अब जो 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 जान भुला जेबो, अब जो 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 जान भुला जेबो, अब तोहर याद नहीं करबो, अब बिसरि जेबै कि हमरा जिंदगी में कोई आयल छल। जाइ छियौ। लेकिन कन्या, अहाँके बारेमे एहन हम कहियो नहि सोचने छलियै, कहियो नहि। अगर इएह सारा बात हम अगर बौआ के बता दियौ तऽ की हाल होत? अहाँके रखत कि छोड़त? पहिले कहू अहाँ। आँय, लेकिन हम नहि ओहन चाहै छी, हम नहि चाहै छी कि छोटा सा गलतीके कारण अहाँके घर उजरे। ताहि दुआरे अखनो सम्भलि जाउ और अपन घर परिवार, अपन पति के पहचानू, अपन घर दुआर देखू, आगे के दुनिया देखू। कहली दीदी हमरा माफ कऽ देथिन, हमरा से बहुत बड़ा गलती हो गेलै। हम जे कलिए कुमार में से कलिए, हमरा शादीशुदा के बाद हमरा ई सब नहीं करे के चाहे। हम तो पहले लेखन प्यार कर छलियै, हम किछु समझबे नहीं कर छलियै। अब हम समझलिए कि सास ससुर के, दियादनी के, भैंसुर के, घरवाला के, अपना सासुर के आदमी में केना इज्जत सम्मान करे के चाही, आ केना इज्जत सम्मान मिलते वो हम भूल गेल छलियै। हमरा माफ कऽ देथिन दीदी, छोट अहीं बहिन समझ कहियौ। कऽ। शादी से लऽ कऽ अभी तक अहाँके कोन चीजके कमी देलियै घरमे? कोई चीजके? अरे बड़ दियादनी छोट बहिन के तरह मानली अहाँके हम, हमेशा छोट बहिन के तरह, लेकिन फिर भी हमरा सबके प्यार के दुलार के इएह सिला देली अहाँ। नहीं दीदी, हमरा माफ कऽ देथिन। बाबूजी हमरा माफ कऽ देथिन, हमरा से बहुत बड़ा गलती हो एते गेल। अहाँके हम मानदान करै छी, जे कहै छी से हम मानि तानि दै छी अहाँ, आ से अहाँ एहन काम केलियै। छोड़ि देथुन बाबूजी, एक गलती तऽ भगवानो माफ कर दै छै, माफ कर देथुन। माफ करै छी, आइ दिनसँ हमरा ने पैर उठायब। जाउ अहाँ जाउ। ठीक छै, हम अबै छी हिनका लग नाश्ता लऽ कऽ। ठीक छै, हम जाइ छी बथानी पर। देखलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देखलियै? आँय, शादी के बादो लड़की सब केहन केहन तरह के घटिया काज करे है, लेकिन एहन कखनो नहीं करे के चाही कोई लड़की के नहीं। अरे कुमार में जे भेलै से भेलै, प्यार मोहब्बत ऐसी जे भी भेलै ओ कुमार के बाद कुमारे में बिसरि जाओ। शादी के बाद जब इएह बात के दोहरेबै तऽ कहै नहि है, नहि घर के रहबै, नहि घाट के रहबै, नहि नैहर के, नहि सासुर के। ताहि दुआरे कहै छी जेहन गलती हमर दियादनी केने छल हन और लड़का केने छल, ओहन गलती अपने सब कखनो नहीं करब।